चाही बेटी के नाम कोनो चलैया त हमरा देह में धाय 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 आग आग लगैया निकल जा मर जाइए चढ़ जाइए हमरा से। तोरा बेरी बेरी कहने रहियौ ना कि पहिल बेर बेटी जब भेलौ हम जांच करबैली त ओहि बेटी के हम खलास करा देलियै त दोसर बेर जे बेटी भेलौ त एकरा किया रख लेले निकल निकल हमार दोनों बबुआ एगो सूरज एगो चांद देख हाँ ये ल झाड़ू ल के कहलक झाड़ू से बाहर रे आ मैं कहाँ गेलै हन नहीं छथिन मैं जब अरे लाउ ने करै छी हम नहीं करबै नहीं तऽ के नहीं करतै घर एहन अवस्था में नहीं करे के कहीं कुछ भऽ गेलै तब की होतै आँय? किछु नहि हेतै है ना किछु नहि हेतै किछु नहि हेतै गर्भवती महिला के कहै छै जते काम काज करतै जते शरीर के फ्री रखतै ओते बढ़िया रहै छै हाँ तुम टाइम टेबुल आ हर आइ झुकि के जे ई काम करबै की होतै एक तऽ केना केना जिद पर ठानने छियै कि केनतो नीके सुखे भऽ जाय आ ओहोमे चाहै छियै गड़बड़ा जाय अरे भऽ जेतै नीके सुखे अहाँ टेंशन किया लै छी हम टेंशन लै छियै अहाँ ये ज्यादा टेंशन नहि लेल करू इधर आओ इधर आओ अहाँ खाउ पीउ कोनो दिक्कत होतै हमरा बतायल करू ठीक लेकिन ई काम ताम नहि करू जतबे कहै छी ओतने ना मानल करू काम ताम नहीं करू सोफा पर सुतल रहू गई। पलंग पर खा पी के आ बेटी जन्माबैत रह तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै तू किया नहि केलही अरे जे बाप करे है से किया करियो से किया करियो तऽ तू कौन तऽ हमरा चाहै छी कौन कि नहि कौन हमरा होय। घर करे के पोता दिया वाला छौ जे खुशी में हम छम छम गे छम छम पोता आ पोती में की रखल है तोरा चक्कर में तोरा तो एगो पोती कहने छलै तोरा कहने पोता गिरबेलै कि पोती नहि? तोरा कहने पोता पोती आ बेटा बेटी में फर्क आ नहीं जब छै आ पोतिये होय वाला हो तऽ की दिक्कत इएह जो दुआरे हम तोरा कहै छलियौ तोरा जाँच बुझऽ के चाही कि जब पहिला बेर के बेटी भेल रहू हम जचबैलियौ उ खसा देलियै तऽ दोसरो बेर जचैली आ बेटी कहलकौ तऽ उम्हरे ना खसा देती रे जुअन ना पित्ता नहीं खस देखियौ। तोहर कहला से कहला आँय? जे कभी से करिए सब आदमी जे बेटे लेतै तऽ फेर बेटी कतऽ से एतै से कहू ये सबके रिक्स नहीं ले ले छियै हमरा चाही गई हमरा ने। पोता चाही पोता हमरा पोती नहीं आइ काल्हि चाही में पोता पोती में कुछ नहीं रखल है बुझलही पोतियो होतो तो पोता के नाक काटतो ते ओते लूर नहीं सीखो हमरा जिद हमहूँ ठान तोरा लेने। जनमैने छियौ बुझले हमहूँ तोरा होतै जनमैने गे छियौ कभी तऽ चारि गो पाँच गो होतै बुझलही बेटिए से अगर सब किछु रहितियै तऽ बेटी हम नहीं जनमैले रहितियै माय। हम बेटा किया जनमैलियै माय। तो हमरा नहीं छू सकै दै छै गई। जब तक ई जब तक ई पेट में के कुलक्षण के नहीं बाहर करबै तब तक हमरा छू नहीं सकै छै तू कहै छौ गाड़ी ताड़ी नहि दिहे कुछ भेल नहि तऽ जुलुम भऽ जेतौ बुझले ने जहिया से सुनलियै जेकरा फेर बेटी हुआ वाला है देखै छी तऽ धाँइ धाँइ हमरा देह में आग लगैत ए पोता चाही ये किया नहि समझै छी तू रे अखनो किछो नहीं भेलौ अखनो किछु नहीं भेलैया 2000 बेसी कऽ के डॉक्टर के देबही एकरा खलास कऽ दे तोरा कहले से तोरा कहले से गे बार बार जे कहते शरीर खराब भऽ जेतै की बुझै छी तू हम मरि जेबै से मंजूर छी लेकिन हम अपन बच्चा नहि हटा सकै छी हमहूँ छियै भले आप- सपोर्ट में टेंशन नहीं लिअ एकरा कहै से बुढ़िया के कहै से चलते भले जे हिनका कभी से बेटा बेटी तोहे सब रह घर में तोहे सब जे मन होइ छौ से कर आब बताब हम जे मन होइ छौ जेना मन होइ छौ दुनू प्राणी कर के तू हम खुश किया गार्जियन नहीं होइ नहि छै छी हम किया खुश रहू रे किया खुश रहू ई खुश बेटा रहू ई सोच के ई सोच के कि पोता आबऽ वाला छी ना बताब हम ये एवरी पत्ती आबऽ वाला एवरी छी। पोती होते तऽ फिर पोता नहीं कुल होतै। बोरा। ई पोतिये खाली होतो पोतो होतो हमरा हमरा नहीं चाहिए हमरा पोता आ चाहिए गलती- चाहे चाहे पांच टा जन्मो चाहे 10 टा जन्मो लेकिन हमरा आ पोती नहीं चाहिए। नहीं चाहिए हमरा आ कहीं आई बेटा ई नहीं पोती चाहिए के हमरा बाद फिर बेटी पोतिये चाहिए। होतै तब है ना हिनकरा खुश रहे के छनि तऽ रहते ना आ नहीं यदि बच्चा न खसबैली तऽ तू बुझ रखी देख छ बुझ रखिए तू कर डरामा बाप रे लेटो हो गेलै खेती में जा गौ कथी भेल काकी मने कथी भेल काकी आ अभी हम पैसा कहिया खेती देबै? जा रहल छी अहाँ टोकि देलियै हैं अच्छा खेती जा रहल छियै आ मतलब टोकि देलियै आ जब पैसा लेलियै तखन नहि हम टोकने रही तखन हम टोकने रही कि अहाँ आयल रहियै हमरा लग से अहाँके कहू ने। पैसा नहि देब हैं तऽ कहिया नहि देब देबै पैसा कहिया देब से कहू ने किया देब कहिया देब हाँ। पैसा होय तऽ देब हैं तऽ पैसा कहिया हैत से कहू ने हाँ तऽ अब खेतीमे कहि रहल छी ने कोबी का कोबी हो रहल है बेचबै तऽ हम अहाँके पैसा देब कोबी काटब तऽ अच्छा मतलब कोबी बेचबै काटबै तब अहाँ मन हैत तऽ देबै आ नहि मन हैत तऽ अहाँ 100 दिन कोबी काटै छियै बेचै छियै ई बात किया बोलै हम छी कि ओतेक जब मन दर्द होतै तब बारदू देबै वाला बात नहि बुझै छियै बुझलियै हमरा आइ शाम तक पैसा दिअ लऽ कऽ आइ शाम अहाँके तक? कतेक डेट फेल भऽ गेलै से पहिले कहू कोन डेट एके बेर तऽ फेल ना भेल हैं झूठ जे नहि टाइम बाजू कथी एक झूठ बेर भऽ बाजै गेलै अखन लै के रहै तऽ दुहार के माटी खेने रहियै कहै छै लै कला में क्यों न जाना दै कला में पूरा गाम के लोग जाने तऽ के जानबे अहाँ जाना आबै छी ने चौक पर टोकि दै छियै रस्ते पैरे टोकै छियै तऽ के जानबे माने हमर इज्जत रास्ते कोई पर- नहीं है कथी हमर इज्जत नहीं है ओ, माने जहाँ तहाँ हमर बेइज्जत इज्जत करू नहि रहै जखन लेबऽ लागल तखन तऽ भागि घर जाइ पर छियै, किया अखन नहि रहै आबै छियै तऽ घर पर आबै छी तऽ अहाँ नहि रहै छियै भागि जाइ छियै तऽ अहाँ अयबै जब हम काम पर चलि हमरा जाइ छी से तब मुँह नुका कऽ चलि जाइ जाइ छियै, एना कखनो छुपा कऽ जा रहल छी। माने हम तऽ चोरा रोकि के देलहुँ ताहि दुआरे तऽ अहाँ चलि अहाँ जेबै। अहाँ खातिर हम काम छोड़ दिए कि आँय? अहाँ लेल बैठ के रहू। अच्छा, जखन पाइ लेने रहियै गाँवमे केओ नहि अहाँके एकटा रुपैआ देलक, तखन अहाँ की कहै छै बैठ कऽ नहि रहल रहियै, अखन हमरा लए अहाँ तऽ बैठे पाइ एगो हमही लै छी कि आँय? अहाँ नहि लै छी केकरो से? ओ तऽ हम लै छियै तऽ दै छियै, अहाँ जकाँ बेईमानी नहि करै तऽ छियै। कोई शौक से नहीं पैसा आँय? रखे, मजबूरिये शौक रखे। से नहि तभी रखै हमरा छै। मजबूरी छल तब ने हम पैसा लेलहुँ अहाँ से। तऽ मजबूरी छलै तऽ हमरो मजबूरी अहाँ बुझबै ने, देबै बुझाय ने अहाँ पाइ जकाँ ने। पैसे ले लै छी केकरो से ने, के? बेइज्जत कनि जाइ छियै पूरा। बेइज्जत जखनी करब देखै ने? छी ई ठीक आँय? नहि होया काकी के? अच्छा, अहाँके बड़ नीक होइया, हमरा ठीक नहि होइया, फेर ओहन बात नहि बाजल कर सकै। कथी ओहन बात? करू देह में माने हमरा रास्ता पेरा से ठोकै छी कहै तऽ छी। ठीक लागे ने रास्ता पेरा पैसा आदमी दै के छी। अपन व्यवहार संगे में रहै छै, बुझलियै जे के मालवर छै आ के भिखमंगा बिलटौआ अहाँ छै, पैसा नहि से लेबै? आदमी के सबटा पैसा नहि संगे लेबै? देखाई दै छै, बुझलियै ने? फ्रीए में दै छियै पैसा? फ्रीए में दै छियै, सूद लै फ्रीए में छियै दै अहाँ। छियै, करै छी, सूद लै छियै सूद तऽ पर लेबै ने सूद। गाछ में से झड़ा के अनने रहियै तऽ कि पानी में से छानि के अनने रहियै? गंगा तऽ जी हमहूँ मंदिर गेल रहियै कमाइए के हमरा देब, हमहूँ पेड़ पर से नहि अहाँके देब पैसा। पैसा। तऽ कहिया देब से जखनी कहू ने? तखनी केहन आँय? आदमी से हम जखनी कर्जा तखनी। ले लेलहुँ। ए, लाज शरम नहि पता होइया, नहि विचार बस नहि जे होइया। हाँ चोरी कर जाइ छी। जब विचार नहि होइया अहाँके, दादा, बेशरम अहाँ से आदमी मुँहे कहाँ नहि लगा। केने हँ, नहि लगाउ हाँ तऽ हमरा जहिया से मुँह, पैसा होतै बुझलियै तहिया ने? दे देब। देखिए कनि, देखिए कनि, चौको चौराहा दिस देखिए कनि, एगो लड़का लड़की वाला मैटर छलै। भाभी की कहू ने? कहाँ जाइ छलियै? जाइ छी कोनो काज से की। ओ की सुनै छी कुछ कुछ? की सुनै छी मतलब? अरे पुतोह की जे बाल बच्चा होय वाला है, हूँ, हुआ वाला तऽ की जे है से टेंशन पैदा करै छै घरमे, हैं? हम टेंशन पैदा करै हैं? छी? बच्चा गिराउ गिराउ गिराउ। हाँ तऽ की करतै? ई कोन बात भेलै? जा हैं? अब साले साले ओकरा बेटिए पेटमे फड़ि जाइ छै तऽ उ बेटा होबे नहि करतै तऽ बेटीके ढंगराइ नहि रहतै? अहीं बियाह कऽ देबै ओकर? सुधीने दियौ दुनू अहीं ओकरा बेटा पढ़ेबै पुतोह के, लिखेबै, ओकर सुधीने दियौ, प्रतिपालन अहीं कऽ अलग देबै। अलग सुताओ दुनू के। सुताउ एहनो कहीं बात भेलै हन? हैं? ना अपना अपने से गढ़ि लेतै अपना बेटा के। बेटा पर बेटा जनमेने छियै ने? सुनू ना। हम बेटा जनमेने छियै ने? आँय? गढ़ि लेतै अपने से कि भगवान के देने है? ओ। भगवान दे है। हाँ तऽ आँय? भगवाने दै छथिन ने, तऽ ई बेटी के खलास करा दौ आ बेटा होतै तऽ रखतै। अच्छा, मतलब बेसी यहाँ बुझै छियै बेटी? हाँ हाँ, हम बेसी नहि बेटी बुझै होय छी, लक्ष्मीनिया, अहाँ बेसी सुनियौ। बुझै है, छी। आब यहाँ एगो ई बात गौर करियौ। हाँ। बेटा के शादी विवाह कऽ देलियै ने, बाल बच्चा होतै ने, आ कनि छटगर होइ दियौ आओर कनि बुझे दियौ, अहूँके भिन्न कऽ देत आ जे से बेटो भिन्न भऽ के चलि जायत अकेले कऽ। आ बेटी जे रहै तखन अहाँके आहा मायके बड़ तकलीफ होइ, माय उठा के लऽ जायत। किया नहीं बेटी पूछतै? है। कियाकि जमीन जथा बेच के बेटी के जे घर घर तोड़ के आ घर जे बना देने रहबै दोसर गाँव में, तऽ केना नहीं बेटी पूछतै हमरा बेटी चाय से पानी बढ़ आ के दू बेटा महीना नहीं रहता होए, लेकिन अहाँ कहै छियै जे ओकरा हाँ? डाइवर्सन करवा देला, ओकरा मारि देला, आ बताउ दुनिया में हाँ, की करतै बेटी लेके? हैं? ई बताउ। बेटी लऽ के की करतै? पहिला टेंशन रहै छै बेटी के पढ़ाउ लिखाउ, ओकर प्रतिपाल करू, तकरा बाद जे छै से जमीन जथा बेच के ओकरा है। घर कहै छै नीक घर बर कऽ हाँ, दियौ। तऽ की आ भऽ गेल? ओहू से होयत तऽ कहै छै बाप भाई के पगड़ी लऽ के केनहु कूद जा। हमरा नहीं चाही, नहीं हम बेटी जनमैली ना हमरा चाही। नाचै छी कथी लए? अहीं के संतान होतै कि हमर नाचै संतान होतै? छी। अहाँ आश्रम में आ, दऽ कथी के जाउ ना। संतान? हैं? जब बेटा जन्मतै तऽ हम मान, बेटी जन्मतै अहाँ तऽ हमरे दऽ जन्माउ, हमही पोस पालि लेबै। बुझली? ताहिमे अहाँ हल्ला कर कोन जरूरी है? हम ही पोस पाल जकरा से बाल किया बच्चा- पोसबै दोसर के जन्मल के? अरे बा, अहाँ बोलो अहाँके नहीं पार बड लगल। शौक यऽ बेटी अहाँके जन्माबे के नहीं तऽ पार जन्माउ लग- अहाँके नहीं पार लगे है ने बुझली? बच्चा पोसनाइ आ ज्यादा खर्चा ज्ञान लगत नहीं ने? दियौ हमरा। ए, बुझली? बुझल। बेटी नाम से नफरत यऽ हमरा। नफरत। हमरा तऽ मन होइत रहिए अहूँ तऽ बेटी के बेटी- अहूँ- बेटी के है। नाम कोनो ललै तऽ मन होय ओकर राख लगा के जीव। अहूँ तऽ बेटिए छी ककरो, हैं? बेटी अहूँके जमाइ दी हाँ, तब? बेटी छियै लेकिन अहूँके- बेटा जनमेने छियै। अरे अहाँ- बेटी छियै लेकिन बेटा जनमेने छियै। अहूँके बाप में वएह टाइम हैं? मारि ने नून चटा के तऽ फेर ठीक एते रहे। ज्ञान नहीं दी, एते वएह ज्ञान टाइम नहीं मारि दी। दे अहाँके। हे, अपना बेटा लाजे बच्चा न होया बेटा कर, बच्चा के सर मारे में की कहै छै, मार शरमे न होया कर। जे देख लै हन जान छलै, की भेलै नहि भेलै से। कनिया, कनिया ये। हाँ दीदी। घरमे हरदम रहै छै, बाहरो ने कनि? नहि, कनि चाय से चाही कहू ने। ने। चाय पी के मन भेल ने। चाय चढ़ेने छियै? हाँ, तऽ ओएह अथी कनि तहन छानि लैतहुँ ने। नहि, मिझा देलियै गैस। अच्छा, गैस बुझा देलियै। नहि पीथिन तहन कहथिन तऽ। नहि, हम नहि पियब, हम पी कऽ आयल छी कनिया, बुझलियै? ठीक छी। धौर की ठीक रहबै? देखियौ, केहन बात किया बजै छी? एहन जान अछि आ तखन कहै छियै जे ठीक रहब। इहो बात कहथिन दीदी की बेटा बेटी दुनियामे कथी फरक छै? कोनो फरक नहि छै। केहन बात कहै छै? बेटा की करे है, बेटी की नहि करे है? एगो बात कहू, बेटा चोर छिनार नहि होइ छै? सब कुछ होइ छै, आँय? बेटा गलत कदम उठेलकै तऽ बड़ नीक। हाँ। बेटा जे चोरी छिनारी करै छै तऽ ओहिसँ माय बाप के इज्जत नहि जाइ छै? नहि। समाज के इज्जत नहि जाइ छै कि जाइ छै? तऽ सभक इज्जत जाइ है। बेटी की करै छै तऽ ओकरा माने लोक जीने हराम कयने रहै छै। हरेक कलंक, हरेक मान मान के चलू दुख बेटिए लए भगवान देने छथिन। आब हमरा कोखिमे बेटी छै तऽ हम बेटी नहि जनमेबै तऽ हम दुनिया लोकके जेबै बेटाके देखै लए? से केना बुझलियै? अहाँ अल्ट्रासाउंड करबेने छलियै जे एहिमे हँ बेटी छै? दीदी, चेक करा के एक बेर एनाही अल्ट्रासाउंड करेलियै तऽ बेटी छलै तऽ हमर साउस जबरदस्ती घीच कऽ लऽ जाकऽ हमरा घरोवलासँ लड़ऽ लगलखिन सफैया करबा आ देलक करा देलखिन। देखियौ आब जे दोबारा छै, जब हमर घरवलाके दिक्कत नहि छै, हमरा दिक्कत नहि छै, मान लिअ हमर हमरा बेटी छै तऽ हमरा कमाए पड़तै, दहेज दिअ पड़तै, चाहे जे भी करऽ पड़तै, हम दुनू प्राणी कमेबै। जब हमरा दुनू प्राणीके दिक्कत नहि छै बेटीसँ, तऽ अहाँके किया दिक्कत? देखियौ कनिया, आइ काल्हिके युग ई नहि छै। बेटीके अगर लोक पढ़ा लिखा दै छै वएह तऽ बेटासँ ज्यादा बेटी फ्लॉट अथी फ्लाइट उड़ाबै छै, बेटी डॉक्टर बनै छै, इंजीनियर बनै छै, बेटी की नहि बनै है से आब पहिले दूगो हुनकर बेटी- सोच गलत छै, बुझलियै? आब दूगो बेटी न कटौनी भऽ जाइ छै आँय? तऽ ओहि लए लोक बेटी जनमेनाइ छोड़ि आ देतै? बेटी जे नहि हेतै तऽ दुनिया चलतै केना कऽ? आँय? आइ ओ भेलखिन अपना मायके कोखिमे तहन ने एहि घर एलखिन, आ बेटा भेलनि तब ने अहाँ एहि घर एलियै। ये बात नहि। आँय? सब जे बेटे से कहू ने जनमेतै पहिले। तऽ पुतहु कतऽसँ लोक लैतै? नहि वंश कतऽसँ? दुनू सँ नहि बढ़ै छै। तब दुनू से तऽ बेटे से दुनिया बढ़तै, तऽ बेटे लोक जन्मा लो, खाली जन्म दऽ दो आ बेटी हेबे ने करतै तऽ तहन वंश कतऽसँ बढ़तै? आँय? नहि, लेकिन ई ई- ई बात बाजियौ ने हमरा घरमे तऽ मारि होइ छै। एना नहि होइ छै कनिया, घरमे बुझलियै? महाभारत उठै छै। लेकिन एगो बात कहि दै छियनि दीदी, हमर जान किया नहि चलि जाय, हँ, लेकिन हम एहि बच्चाके एहि बेर नहि हटा सकै छी। हमर हत्या- घरोवला अगर तेज सुनू, देतै तऽ एकरा हम जे दुनिया हत्या बोलि कऽ कऽ करबै खैबै। तऽ एहिसँ बढ़ि कऽ पाप दुनिया मे किछु नहि छै, बुझलियै? ये सब अपना किस्मत से दुनिया में आबै छै। छेबे करे। अहाँ बेटा जानै हुआ, बेटी छियै हुआ। जे केहन किस्मत हेतै नहि हेतै से नहि? आ उ जे ओना करै छथिन तऽ उ आइए के नहि छथिन, ओ सब इहे दिन के ये सोच छथिन, इहे ये बुझलियै? सोच से ना हाँ। गांव देहात हो आ चाहे जहाँ भी हो, लोक के समझ निगेटिव सोच अबैत रहै छै जे बेटी ये ना बेटा ये ना, बेटी ये ना बेटा ये ना। देखै छियै 100 बेर लोक के अभियान अबै छै, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, किया अबै छै? इएह सब लऽ कऽ अबै छै जे लोक बेटी के नजर से देखऽ नहि चाहै छै। बेटी के चाहै छै कखन हत्या कऽ दी आ बेटा लऽ कऽ रही। तऽ बेटे लऽ कऽ तू अपन वंश बढ़ा ले, से कहू पहिले ने। नहि जाइए ये दीदी, की कहू, हुनकर अजब हाल छै, बुझलियै? आइए से नहि, टोलो पड़ोसो लोकसभ ओ उएह कहै छथिन, ककरो जे बच्चा भेलै तऽ फल्लाँके बेटी भऽ गेलै। आब कहू, बेटी भेलै तऽ की भेलै? नहि, आरो लोकके खुशी हेबाक चाही जे जाहि धरती पर बेटी नहि होइ छै ओ धरती शुद्ध नहि होइ। जिम्हर जाउ तिम्हर इएह। बुझलियै? तऽ बेटीसँ की नहि होइ छै? आँय, से कहू पहिले। बेटी से सब किछु होइ छै, तऽ बेटी हाँ। जन्मा के अहीं के घरे धोय। हमरा घरे अहाँ नहि हमरा बेटी घरे छियै। पंचायती नहि अहाँ करब। बेटी छियै, पंचायती अहाँके करबा बजाबऽ लोक नहि ने। जाइ छी। अहाँ बिन जन्मने चलि एलियै। अहाँके बजाबऽ मायके नहि कोख जाइ से छी। नहि अहाँ हमर जन्मलियै। माय छी, जे हमर दादी अहाँ हमर छी, नानी, जे अहाँ हमर हमर पंचायती दादी। करब। करब हमरा ने बेटी पंचायती, सोहाइए कि चल, नहि चल, सोहाइए? करब ने पंचायती। चल, चल, मुखिया ने बनैए। मुखिया ने बनब। मुखिया ने बनैए। अहाँके देह जरैया। मुखिया ने अहाँ बनैए। मुखिया ने हमरा बनैए। बेटा के बाप छै गे। हमरा बेटा के बाप छै। एकर साउथी, एकर साउथी। भतार के मुँह में हक देबै। भतार के मुँह में हक देबै। सासुर के सारा पर हक देबै। सासुर के सारा पर हक देबै। मांगे जरौनी ने तू आगे। दिलरबा से रही फसल जे सब जानै छै। दिलरबा के जन्मल बेटी छी। दिलरबा के जन्मल बेटी। दिलरबा के जन्मल। दिलरबा के जन्मल बेटी। हैं? ओकरे जकाँ मुँह कान सब छै, भर गाँव के लोक कहै छै। हँ न कहै छै चुंगली गे, आ तो जे पंचायती करै छही, बेटिये जन्माबऽ के छौ तऽ चलि जो, ओकरे घरे रहिहे, बुझले? ओकरा घरे किया? हाँ, ओकरे घरे रही। बियाह कऽ कऽ ओकरे समझले? घरे रहिहे। आ हमरा अंगना में बेटी नाम चीज शब्द नहीं आबऽ के चाही। आई बेटा बुझले? आई बेटा आ के घर में आ के जे अट्ठा हम जग धऽ देबौ आबे अहाँके नहीं छोड़ा करे के के या ने, आई अहाँ फैसला करब। भइए जतौ। जे अहाँके आई करे के से अहाँ फैसला करब। भइए जतौ। आई छोड़ा के भऽ आबे जाउ। दे। बहुत ही गांव में चोय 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 भऽ गेल तोरा चलते। आई हमरा से उ चुंगली लड़लक। हमरा हमरा चलते? तोरा अहाँके चलते। अपना चलते। हाँ? अहाँ के अपना जे अहाँके अपने चलते। डर न है ना? हाँ? अहाँ के अपना अहाँके जकरा चलते। जे सोहाय छी से करो। हमरा बेटी नाम से नफरत यऽ, हमरा बेटी नहि जन्मैली नहि चाही। अहाँ एक बेर नहि नहि, हम जन्मेलियै। मरतो काल तक इएह कहबो। अहाँ नहि जन्मेलियै तऽ जरूरी नहि छै जे दोसरो नहि जन्मेलियै। ओ अहाँके तो बेटी जन्मा के हमरा बेटा के माथ पर कहै छी जे बोझ डालऽ चाहै छै। अहाँ नहि चाहै छियै ने हमरा बेटी के भार उठबै लए, आ चाहे अहाँके बेटा नहि उठेत ने। भार हम के एखन बात जिन्दा नहि छियै। छै। हमरा बच्चा बेटी के- नहि चाही है ना? तऽ नहि चाही। हमरा बात बेटी रहै। चाही तऽ चाही। ओ जन्मा के देखा ने हाँ, पहिले। देखबे करबै। जन्मा के देखा ने देखबे पहिले। करबै। आ अबै छौ छोरा तऽ आई भइए जेतौ फैसला की। हाँ, भइए जेतौ। एना हाँ, एना हुआ वाला हाँ। छौ, जे करबा के छौ से कर। आ अबै छौ छोरा तऽ आई भइए जेतौ फैसला। हाँ, बहुत भेलवा भइए चाही दियौ। छै। जखनी तखनी रस्ते पर टोक दे। कालो भैया हो। तहूँ टोकि देला, की भेलो? टोक देलियै तऽ कथी हो गेल? आँय रे, आइ काल्हि सब हमरा टोकि रहल है। हमर बुझी रुकैत रुकैत हमरा जाय घर, हम 1 घंटा में जायब। तऽ कथी टोक देलहुँ तऽ कथी हो गेलो? नहि, अच्छा टोकिए देला तब आज की भेलो? एक तऽ हम अपने परेशान छी, अंगूरी काकी नहि है, ओकरासँ 20,000 रुपैआ लै छलियै से जखनी देखे रास्ता पैरा सब टोकते रहे। तऽ हमरा पास पैसा नहि बुआ, जे अभिये कहि दै छियौ पहिले। तोरा कहलियौ तऽ पैसा मांगि रहल छौ। तऽ हमरा बुझायल कि पैसा के केहन बात चर्चा करै छी, कहीं पैसा मांगबै, तें दुआरे पहिले कहि दै छियै। हम अपनो टेंशन से रहै छी एकदम, बुझी घरमे गुहा गंजन भऽ रहल है। कथी भऽ गेलो? रे हमर मायके नहि देखै छियै चालि चलन, ओकरा बेटी नाम से की रखल है, नफरत भऽ गेल है नफरत। हमर पहिलुक जे भेल छल बेटिए होयवला छलै, बुझलियै? हम मायके कहनाम पर ओकरा गिरबेलियै। ओ तऽ समझाबै छु कैला नहि मायके? ए। बेटी आ बेटा में अरे हमरा तऽ लगे है कलेक्टरो आबि के ओकरा समझेतै ने तऽ नहि समझतै, तेहन ओ जिद तऽ ओकर ठानने कथी है। कहनाम है कि कथी ओकर झगड़ा कहनाम है करै? देखी, ओहि बेर तऽ गिरबेबे केलियो, एबरियो फेर जे है हमरा बेटी ओहि बेर में तऽ तोर माइए गिरबेलको छल अरे झगड़ा करके। एबरियो कहै कि गिरबा, जांच करबे कि कहाँ सही हम में- जबरदस्ती हम नहि करबाबै छियै। सही में तोर माय पागल हो गेलो आँय? तऽ वएह ओकरा कोइ समझावे वाला जे गोटी रहतै टॉबलेट तऽ घुसा देतियै मुँह में, बुझलही? समझिए नहि रहल है। कहाँ से समझतो? हमरा तऽ लागे कोई सिखे नहीं कि ओकर बहिन उहिन सिखेने वाला तोर ओकर मौसी कहीं ओकर सिखेने कहनाम है? कि जेना हमरा बेटे भेल न तऽ हमरो खाली पोते हुए। आब तऽ ई तऽ भगवान के देले, तऽ ई बेटा बेटी में की ने अथी से अंतर हम बुझै छियै, तू बुझै छियै, हमर माय नहि ने बुझै ई बात। केकरो वएह ले। केकरो देखै छियै 5-5 गो बेटी हो जाए तऽ एगो बेटा हो जाए, आँय? आ ई बेटे उ पर नहि खाली समझतौ, पोते उ पर नहि समझतौ। लेकिन हमहूँ दुनू प्राणी ठानने छी बुआ, होतै तऽ बेटिए होता, जे होय बेटिए हाँ, होतै, तऽ तू अपने- फेर आगे जाके बेटिए होतै तऽ रखबै। डरा नहीं, वो ओकरा बोले तो बुढ़िया है, बूढ़ सूढ़ है, अरे तऽ पुरानका वएह तऽ- जमाना के अरे है। बेटी बेटा हमरा होत, हम देखब ना आगे फ्यूचर। पढ़ेबू तू, हैं? कमे आ खिलेबू तू ओकर तऽ- की टेंशन? ठीक है, जा चुका। हाँ हाँ बजे दियौ ओकरा कोई देखनाइ जरूरी है, कहाँ की होए नहि होए। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ। कथी बाप रो बाप रो करै छियै? एक तऽ हमरा अपने लेट भेल जाइ जे गाम घरमे केहन लीला होइ छै टोला पड़ोसामे, से नहि देखै छथिन? से कहत ने। की लीला होए? ई ललिया जे छन से की कहै छै जे की कहै छै, बेट बच्चा जे पेटमे छै कनिआँके, तऽ ओ कहि रहल छै जे बेटी नहि हेतै बेटी हेतै। आब कहू। हमरो छलै मिलल, हमरो मालूम है ई बात। आप बाप की कहै छी? कह सरकार तऽ ओनाहितो कहै छै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, वएह ने। हैं? कतेक अभियान आ चलै अभियान छै। चलै आ तकरा कहै कि मारि देबै हम ओकरा सफैया करबा के हमहूँ हैं? जवारलियै हँ। हे ई सब बात किया करै छी? तऽ नहि, हमरा चाही पोता, पोता चाही पोता। हम बोललियै, भगवान छी अहाँ जे गेट के देख लेबै? वएह ने। ऊपरवला के देन है, बेटा हो बेटी हो आ होय एगो दियौ। चीज सुनू तऽ ऊपर वाला के देल छै, आ बेटी जे नहि हेतै तऽ ई दुनिया केना चलतै? केना से चलतै? पहिले कहू। हैं? हैं? बेटे से दुनिया बेटे से चलि दुनिया जेतै? चलै है? हैं? कि बेटिए से एहनो दुनिया कतौ चलै? भेलै हन? आ से ई मनुख छियै कि जल्लाद छियै कि की छियै, हमरा तऽ कुछ नहि फुराइया। अरे हमरो जबकि राक्षस छियै बुझाइया। नहि दोसरो के बेटी देखै है तऽ एकरा झड़क भऽ झलक लगे। हैं? एहिसे पहिले सुनै छियै कहाँ सफैया करवाइए नहि फेर हम सफैया हाँ, करवा। कहलक है कनिया जे कहै है जे एकरो सफैया करवा दै ला, नहि करेबा सफैया तऽ घरमे तांडव करबै ला, लड़ाई झगड़ा हरदम मारि करे है कहाँ दिन। आ एगो बात हैं? ज्यादे सफैया केला से खराबी करल तऽ ओहो नहि होतै। हैं? अरे खराबी तऽ जे करतै से करतै, आ बेटी ककरो भगवान दै नहि छथिन। एकटा बेटिए ला लोग गंगा कमला जाइ छै। आ जे हैं? निपुतर है, जेकरा नहि वएह होय ओ ने। बेटियो नहि होय, जे एगो ओ तऽ हमरा तरसै है मुँह सँ नंगरी नहि होइ छै जे तऽ बेटियो अहू ला भऽ लोक जाय। नंगरी ला रहै छै जे एकटा घरारी पर हमरा हुए। हैं? ई देख लियौ ना तांडव करे है ई ककरो गोदानमे मनुख नहि छियै, ई गाँव घरके एगो जल्लाद छियै। एकरा 10 गोरा मिल कऽ आ जा कऽ कहथुन गऽ, नहि तऽ सब कहतै हम बेटिए नहि हुअ देबै। तऽ बेटी जे नहि हेतै तहन ई जे बियाह केलकै, एहि घरमे एलै तब ने एकरा बेटा भेलै, तभिए ने भेलै। आँय, आ कि वंश पहिले से चललै, लऽ के आयल छलै तहन ने ओकर पुतोहु एलै। आ कि अगबे एकर से घरे वाला रहितै आ ई एबे नहि करतै तऽ कहाँ से एकरा बेटा भऽ जेतै? ओ कलुआ नहि तऽ भऽ जेतै? हम तऽ आँय? बहुते कुछ कहि देलियै ओकरा जे नहि हुए ने तऽ बेटा पुतोहु हमरो अलग संगे सुताओ। कका झगड़ा केलकै हन। ओ कनिया जे अहाँ बतियाइ बगल छलै वएह ले अपना घर लऽ जाउ, अपना घर अथी कऽ लिअ, तू एहन छे तू ओहन छे, मतलब उकट पुकट कऽ जे हाथ मेलो हमरा ओते ओरियाइया। देखियौ। से पहिले कहू। अहाँ मतलब अङ्गनो जाके ले आँय? गेलियै? अब अङ्गनामे आब गेलियै तऽ ओ नहि छलै हन, ओ कनिया छलै हन, तऽ बैठे तैठे बेचारी बड़ नीक बात विचारसँ बतियेलै हन आ बात व्यवस्थासँ। आ उ जे एलै हन अगिलेसी तऽ आगि लेसऽ लगलै हन। से पहिले कहू। ओ तऽ आओर उल्टे अहाँ पर की आँय? केने होत, बरसैत होत अहाँ पर। आब अहाँ केना बरसैत बर्दाश्त होत, करि से अहीं बुझू। एकरा एकरा जे बस चलतै तऽ गोली से हमरा उड़ा देतै। तब? ओना से बसे ने चलतै। अरे ओकरा से मुँह नहि आँय? लगाओ, हमरा जे से कतौ पहिले कर। अपने उड़ि जेतै से कहत पहिले। अरे आँय? ओकरा से मुँह नहि लगाओ, गारि दऽ देने होतू। गारि एहन देबे सुधर केलक हेतै। आ कोन गारि पढ़लक? जब हमरा नाचि के देखा देलकै, अपने तब तऽ अहूँके सबटा बुझू की- हेतै। अपने नोचै छलै हन, अपने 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 नाचि कऽ देखाबै छलै ओकरा हमरा। अपने घर में फैज झगड़ा आँय? बेटे से पुतोह से होतै। वएह ने। छोड़ दियौ, जेना जे कर से कर दियौ। लोक छोड़िया देतै। जाउ। अपने पुतोह आ बेटा मसाला पिसतै तऽ नीक हेतै। जिम्हर जाउ तिम्हर एतबे खिस्सा, जिम्हर जाउ तिम्हर एतबे खिस्सा। रे रे रे, सुन सुन, थूक जे फेकै छै ई हम की छी? हम की छियै से पहिने तऽ कह। अहाँके देख के हम आँय? थूक फेकलू हँ, आँय? ना, हमरे लग किया फेकलही से कही ना। हे, हमरा थूक फेके के छल, ना, फेकलू। हमरे हमरे लगा के किया फेकलही? हाँ, फेकलू अहाँके देख के। ना, से किया हम कुकर्मी या कर्मी अहाँ जैसन कि ना चोरनी आदमी। छिनरी से अहाँ कह जैसन पहिले। हम देखबो नहि आँय? करै छी। देखबो बाप रे, नहि पोती करै। होय तऽ मान के अहाँ हॉस्पिटल में। हाँ, ककरो पुआ नीक लगै छै, ककरो मलपुआ नीक लगै पोता छै। चाही, तऽ पोता। हमरा पुआ नहि चाही, हाय। मलपुआ चाही जे हाय एक काकी। महीना तक ले लोग खाइ पाप छै। लिखत अहाँके पाप। ए, आइ के छोरा पाप आ पुण्य के व्याख्या करे लगले रे बोहक पोता। ए, ज्यादा गाड़ी नहि आँय? देब, आँय? गाड़ी नहि देब। आइ के छोरा तो हमरा लूर सिखेबे रे। कथी हम? जे हम पोती रखिए कि पोता लियै? तऽ पोती होय तऽ कैला ओकरा खलास करवा दै छियै? ओ हाँ, अभी हमरा हमर कालू बेटी। कालू अहाँके बेटा हमरा मिलल। बेटी नाम से नफरत यऽ, हम बेटी नहि जनमैनी न हमरा बेटी चाही। जब बेटी नहीं हो तब पुतहु कहाँ से मिलत? के? आँय? के? का? पुतो? हाँ? पुतो तऽ घर में लाइले खाली छी। बेटे से होया दुनिया अल्लाह चले? ही छी। बेटे से दुनिया सुन, चले, लूर काकी। नहीं सीखो हमरा। कथी लूर नहीं से सिखाइ लूर छी? नहीं सीखो हमरा। तोरा बाप के मजाल नहीं छौ जे ए, हमरा फेर लग हमरा बाप बजतौ। के अथी नहीं बोलू। आँय? तोरा बाप चश्मिल्ला के नहीं हमरा औकात छौ जे हमरा लग मुंह उठतौ। आ ऐसा- तो मुंह में ऐसा हगबाबै तऽ गाँवमे ले रे, पति बुआ नहीं खाए पोता। अहाँके, पति। मुंह में हगबाबै ले, हाँ? फेर कहै छी ना, आँय? आइ गाली- गाँव में मुखिया हाँ, सरपंच के हाँ, अथी नाच जे लू, हमरा नाच लग लू, बाजलै। नाच के। आँय? आ मुखिया तू बजबे हमरा लग? ज्यादा ज्यादा आँय? पंचायत बैठा देब हम काकी, बेटा कह दै छी। बेटी। कथी बेटा बेटी? बेटी बेटा जनमाबऽ बेटी में के की अंतर है, आँय? हाँ तो कहियो हे दी दाता दिन कर, ई एकरा जे बियाह हो त एकरा छेरा पोका लागल बेटी दिया हो। फेर कह दै सत्ता छी सोहा। ज्यादा नहीं तऽ फेर फंसा देब हम। हाँ, कथी फंसेबे रे? कथी फंसा कथी देब? फंसेबे? कथी फंसा हाँ, देब? कथी फंसेबे हमरा रे? बियाह के बारे में किया बोलली? कथी फंसेबे बोल ना तू। अहाँ से तऽ बोल मुँह ना। लगे ना अथी है। भाग बेटा भाग पोता चाही, पोता। भाग पोता भाग होइबो नहि पोता। करतौ, पोता होइबो नहि भाग करतौ। ने चट्टक पोता, भाग। आब ही के नहीं कहियो। बाप रे। कते से ए, कतऽ चलि गेलही? कतऽ जाइ छी? अपन घर जाइ छी आब। बुझलियै, ई घर अपन घर दिमाग हाँ, तिमाग हाँ। सठिया गेलौ कि ई तोहर अपन घर छौ? सठिया तऽ तोहर दिमाग गेलौ। आँय, भरि गाँव जे झगड़ा केने घुरै छी, बता बता। रे तऽ हाँ। केना नहीं झगड़ा करियै? ई झगड़ा के जड़ ई छौ। हाँ। ई नहीं बेटी जन्मतौ आ न हम भर गाँव के वएह झगड़ा। झगड़ा के जड़े खत्म कर रहल छी। हम दुनू प्राणी जाइ छी ससुरारे में रहब, वहीं बच्चा जनम। तू यहाँ नहीं होय देबी। लेकिन ई बच्चा नहीं हटा सकै छै ई तऽ। तोरा नहीं ना कहने हटा छी सकै छै। कि सबसे ठीक जे छै, लड़ने घुरै छी, एहि फुचका कहा देलहुँ, ओकरा मुँह में हगै छली, कहा दे। जो जन्मतौ तऽ बेटिए, लेकिन हाँ। बुझबै जे न हमरा बेटा छी ने पुतोह छी, तऽ बस, पोता बस। पोती कतऽ से? जा। तब तोरा बेटा बेटी में फर्क हाँ, पता जो। चलतौ, आ, बुझलियै? कथी के फर्क रे? बेटी नाम से हमरा नफरत है, ए। बेटी नाम से। चल ठीके हो। हाँ, जो। रह। चल जो भाग। नहीं नहीं, इधर मार चल। जा।